ना ना मैं दिवाली ए पटाखा फूटे ए ए ए। बौआ, की बात, की भेलो, किया चाह के उठले? मैं हम दिवाली मना रहल छलियै, बहुत चला पटाखा फोड़ि रहल छलियै, बुझली? एके बेर एक तोरा एक में गेलै आ बम मारलकै, हमरा नींद टूटि गेलै। आ तऽ देखै छियै कुछो नहि। हँ, कियाकि दिवाली आइ नहि छै, 2 दिन बाद छै। 2 दिन बाद छै? हँ। तऽ माय, एगो बात कहियौ? की? अपना सबके दिवाली केना मनतै? केना एहिबेरका दिवाली बढ़िआँ जकाँ मनतै ने? हँ बाबू, सब भऽ जेतै, तू चिंता नहि कर। हम पता दिवालियो मनेबै। हम पटाखा फोड़बै ने? हँ। फटक्को फोड़बिही, दिवालियो मनेबै, तू कनिको चिंता नहि कर। कियाकि हम किया काम काज करै छी? एहि दुआरे ने, ताकि हमर बेटा खुश रहै, 2 वक्त के रोटी खाए। ताहि लए ने हम दोसरके घरमे काम करै छियै। माय, एगो बात कहियौ? की? तू जे जाके दोसर घरमे चूल्हा चौका कऽ लै छी, झाड़ू पोछा कऽ लै छी, हमरा एको रत्ती नीक नहि लागैए, बुझली? एहिमे नीक लगला आओर नहि लगला से की होतै? ई तऽ गरीबी, मजबूरी आओर हालातके कारण हमरा करऽ पड़ै है बेटा। हमरो कोनो शौक नहि है कि दोसरके घरमे चूल्हा चौका जाके करू, झाड़ू पोछा करू, लेकिन गरीबी और हालात सब करऽ पर मजबूर कर दे। आ कि हमरा ई नीक लागे है जेकि एते छोट भऽ कऽ तू काम काज करै छी? हम चलि जाइ छी दोसरके घरे काज कर और तू दिहाड़ी लऽ कऽ सगतर घुमि घुमि कऽ दिया बेचऽ जाइ छै। कि हमरा नीक लगे है? एहि उमरमे बच्चा सब पढ़ै है, लिखै है, खेलै है, कूदै है, लेकिन हमर बेटा काज करऽ जाइ है। कि हमरा शौक नहि कि हमरो बाबू एक नीक स्कूलमे पढ़ैत लिखैत आगे बढ़ैत, सब दोस्तके साथे खेलते कूदते? हमरा शौक नहि अपन बेटा ला? लेकिन की करबह बाबू, अपना सबके किस्मतेमे ई छै जेकि तोरा काम करऽ पड़ै छै एते छोट भेलाके बाद भी। खैर, बाते बातमे तऽ हम बिसरि गेलियै, आइ बहुत देर भऽ गेलै, हमरा काज पर जायके छै, मालकिनी खिसियेत है। काज पर? हँ। मैगी, तोला मलकिनी होता काम काज करे ला देल भऽ रहल छौ, तऽ हमरो तऽ देल भऽ रहल छै। दिया लोग के जेबै तकर बादे ने दिया बिकतै। ओने तो 2-3 दिन आब लागि गेलै दिवाली के। से तऽ सही कहै छी बाबू रे। हँ, तऽ अखन अच्छा, ने बिकतै। हँ। कहलियौ कि मैगी, हम जे जेबै दिया बेचै लए, तू जेबी काज पर, तऽ दादा की कहतै एतऽ? बौआ, जहिया तोहर दादाके देही समांग ठीक रह तहिया इहो बहुते काम काज केलखिन, लेकिन अखन शरीरसँ लाचार छथिन, ई उठि नहि पाबै छथिन, हिनकर तबियत बहुत खराब छै बेटा। ताहि दुआरे दादाके आराम करऽ दह, बुझलह? आओर हमहूँ काज पर से अयबै तऽ हिनका गरम पानिसँ स्नान करा कऽ तब दबाइ सब खिया देबै, बुझलह? हम चलै छियै, ठीक? ठीक छौ माय, तू जो जो। आब हमहूँ जाइ छियै दिया लऽ के गाँवमे बेच के, आ तकर बाद पाइ लऽ के अयबै, तकर बादे ने हमरा दिवाली बढ़िआँ जकाँ मनतै। जय श्री गणेश, जय माँ लक्ष्मी। आइ बढ़िआँ छै, अमल धन्धा चली ह, पूरा दिया बिका जइह। पूरा दिया बिका जेतै तऽ बढ़िआँ जकाँ हम दिवाली मनेबै एहि बेर। हँ। बेरी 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 खटका रहल। मालकिनी, हाय, तू गोर हमरा लगै की छी। गोर लगबे? आय तोरा 100 दिन कहलियौ ह कि तू सवेरे सकाल आयल कर, तऽ तोरा कान में सुनाई नहीं दे हौ? आय मालकिनी। 9 बजे मुंह उठा के चलि आबै छै। आँय, नींद नहि खुले हो भोर से तोरा? से कह तू हमरा। उठऽमे कनि लेट भऽ गेलै ताहि दुआरे, आओर कनि हम अपन बौआ सब बातचीत करऽ लगलियै ने तऽ आओर देर भऽ गेलै। ओ तोरा बौआ से बातचीत करे में देर भ गेलो। तू ई की समझ लेलिए धर्मशाला? जखन मन भावे तखन तो मुंह उठा के चल दै छी। आय, तोरा बेरी बेरी हम कहै छियौ कि सुबह में तू 6 बजे आ आ सवेरे सकाल हमर काम करल कर। 9 बजे तक हमर झूठा कुट्ठा बर्तन पड़ल रहै है आ 9 बजे दिन तक झाड़ू पोछा नहीं मरैला खा। आय, पाई लेबे काल में तू कहै छी, मलकिनी पाई दऽ दिया, मलकिनी पाई दऽ दिया। आ जब पाई ले ले छौ महीना में चार बार तो भूल जाइ छी कि मलकिनी के कामो पड़े है। आय, जाकऽ हम सबटा काम कऽ लेबै मालकिनी, नहि तमसाथिन। सबटा काम कऽ लेबै सबटा? आँय, हम 9 बजे तक इंतजार करैत रहै छी, आबै तऽ मलकिनी, आबै तऽ मलकिनी, लेकिन मलकिनी के कोनो था पता नहि, कोनो था पता नहि। आँय, 10 बजे दिन में सुति के उठ के अइतो आ हमरा लग भाषण करतो। तोरा हम बेरी बेरी चेतावनी दे रहल छियौ, अगर तोरा बात नहीं समझ आबै हो तो हमरा नौकरी से भी निकाले आबै है। मालकिन, समझली ना? केहन बात? कहियो तू कहै छी हमरा बेटा के बात करे के, कहियो ससुर के, कहियो घर वाला के। आय, तू सब दिन यही खेला बेला बना के रखले छे। आय, तोरो हम कहै छियौ, बेरी बेरी कहि रहल छियौ मालकिन कि सवेरे सकाल आयल कर, आ यदि सवेरे सकाल नहीं आबी तो तोरा साथ यह नतीजा करबौ। चल। मालकिन। चल घर पर। भैया हमरा लग भाषण करेला। दिवाली के दिया लिया, दिया बाती बेचै छियै ये। ए मालिक साहब, ले जा जा ने ये, ये दिया बाती लेबै ये। नहीं यौ, नहीं लेबै हम, दिया नहीं बारबै हम, चाइनीज बॉल बारबै। ए चाइनीज बॉल बालबै? हाँ, अभी सब समय गेल चाइनीज बॉल के। लऽ लिअ ने यौ दुइये गो यौ। नहीं लेब, नहीं लेब, जाओ। केहन आदमी सब भऽ गेलै आँय, चाइनीज सामान पर सब जोल दऽ देने एखन, आ जे अपना माटि पानि के दिया बाती छै से नहि जलते। बुझक तऽ कोइ नहि लै है कन दिया बाती। पूरा बाजारमे घुमि लेलियै लेकिन कोइ नहि लै है कन। सब कहै चाइनीजे सामान लेब, चाइनीजे लली झालल लेब। बुझक तऽ चाइनीज ले चुकभुकिया बॉल पर सब चोत मारि देने है कन, आ जे अपना माटि पानि के है कन ओ वला लैए नहि चाहे कोइ। बुझा एना कऽ लै छी, बाजारमे नहि बिकैवला है कन। बाजारमे तऽ एते घुमलियै, कोइ नहि लेलकै। जाइ छी अपना गाँवे तालाब, देखबै गाँव तालाब जरूरे बिकतै, एको ने दूगो। दिवाली के दिया बाती सब लिया ये। हे भगवान, पूछो सब मारे के छै। मालकिनी कते काम करा रहल छथिन। ओह, ससुर हमरो ओनाहिते भुखले प्यासले होते, ओहने छोड़ि कऽ चलि आयल छलियै भोरे भोर हम। कुछो खेने पीने नहि होथिन, कुछ बना कऽ तऽ नहि आयल छलियै घर पर, तऽ की खेतै, की खेतै? और हमर बेटा चुनालाल ओहो दियारी बेचै गेल छलै, अगर दीप बेच कऽ अयतै तऽ ओहो भुखले प्यासले होतै, की खेतै? घरे कुछो नहि बनल सुनल छै, खाना पीना बना कऽ नहि काज करब। धाय धाय काम करि लै छियै आओर मालकिनीके कही, मालकिनी जल्दी से हमरा छुट्टी दऽ दिअ। क्या ले जाए जाओ ये ये दिवाली के दिया लिया। हाँ मलकिनी, आबै छी मलकिनी, आबै छी। हाँ अलिया, दिया लेबै? हाँ रे, लेबै तहन ने तोरा बजलियौ। दला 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 या मलकिनी, क्या गो लेबै कहू, क्या गो लेबै? देखियो, एक नंबर दीप दिया है, देखिए ना, देखे छियै गोल से गोल तऽ छौ चबै बड़ देखे छियै सुन्दर गोल की सुन्दर। चप गोल की चप में बड़ सुंदर दीप बोल। हाँ, लेकिन कहलियो कि एकर रेट कते रखने छही? लेत? हाँ। एकर दाम यऽ कन अहाँके 5 रुपया एगो। एगो 5 रुपया? हाँ। अरे, कते महंगा तू एकर रेट रखने छी रे। एक देखी। रुपया तऽ देखै छी बाजार में कोई पूछै नहीं छै। आ ओ भी आब आब तऽ देखै छी रंग रंग के झाड़ बत्ती सब चलले हन जे आदमी घर के चमका लै छै। आ हम सोचलियै जे अगर 1 रुपये हेतै तऽ 10 गो एहि सबमे दै ला से लऽ लेतियै। आ एना तू जे ई रेट कहै छी जे एते महंगा जे हम ई लेब, से एहिसँ बढ़िआँ हम बाजारसँ झाड़ बत्ती सब आनि कऽ किया ने जे आदमियो कहतै कि हँ बड़का आदमी छ। धुल जाओ मलकिनी। आँय अले आब 1 रुपया वाला जमाना छै, 2 रुपया वाला जमाना छै। आँय कहाँ से कहाँ दुनिया गेलै। अहाँ 1 रुपया 2 रुपया के दुनिया में जिए छी। अले ओनाहितो मलकिनी देखियो हमरा घर में तो कोई बननाहाल नहीं है, कन दिया कोई नहीं बननाहाल है। दादा के मोने खराब छे, हमर my दोचले होता चूल्हा चौका कऽ लै छे, झाड़ू पोछा मारै छे। अनी के मतलब तू ही खाली बेचे छी? हाँ, हमर बाबूजी है ना मलकिनी, बाहर गेलखुन से अखन तक नहीं हमरा बाबूजी के काम नहीं लगले। त कामे ना करत होतो तोर बाबूजी? नहीं, भटकै है। भटकै है? हाँ, कतौ नहीं काम लगले। आ हम सब गरीब आदमी, ये दिया के हम खरीद के बाजार से आने छियै। बुझियौ 3 रुपया हमरा दिया खरीदे पड़े है आ 2 रुपया पर मे बेचै छियै। बुझियौ एते हमरा सबके गरीबी तू है। ही बताही जे तू जे एते महंगा 5 रुपये एगो डिबिया कहि रहली हन, तऽ पता छै कि 10 गो 15 गो लेबै आ ओकर अखन के तौर में जे छै जे मटियो तेल नहि मिलै छै। पता हौ कते महंगा मटिया तेल मिलै कोता छै? पर तऽ दै है। हाँ? दिलल छापि तऽ दै है मटिया तेल। अरे दै है ना तऽ पहिले ना 10-10 लीटर दै छलै, आब तऽ देखै छी 100 रुपया के 1 लीटर दै छै। आ ई तऽ 4 गो में भरि देबै तऽ ई सोखे जेतै, ई तऽ बुझी कि हमरे लॉस जेतै। ताहि चलते कहलियौ कि शॉर्टकट में देबही तऽ रुपैआ के एगो दही ना। नहीं नहीं, 1 रुपया नहीं जाब मलखिनी। देखियो हमरा सबके 3 रुपया खरीदे है कन, 5 रुपया बेचै छी, 2 रुपया फायदा होइया। एना तऽ इएह पर तहन तू जे एहन जे रेट रखने छी तऽ पूरे गांव बौआ करै जेबा, लेकिन तोहर डिबिया नहीं बिकाय वाला हो से पता मलखिनी, हो? 2 गो लऽ लिया ने, 2 गो। देखियो आइ पूरा बाजार रे, घुमलू। 1 रुपये देबही तऽ 10 गो दऽ दे। आ एना हम 2 टा लऽ कऽ की करबै बता न। छोड़ू मलकिनी, नहीं ला तऽ नहीं लिया। नहीं ले, नहीं देबे तोरा, नहीं दे के मन छौ तऽ अहाँ ले। सबके एकेटा है कन चैनी सामान पर, चैनी सामान नहीं आलल झालल हाँ, तऽ बिका की एकर। करब? जायब ओहि पर अहाँ बाजार। सबके है कन। आ बॉल झाड़ बत्ती सब लऽ आयब आ सौंसे लगा लेब जे आदमियो कहते कि अमीर रईस वाला छै। हाँ। आ ई डिबिया में हमरा तेल लगबे करत आ झूठे ला एते महंगा हम लऽ कऽ कनी की उठा करब? दिया। आ ये नहीं मलकिनी, देबही? आलल झालल जे लगेबै 1000 2000 में छै, कम नहीं देत। आई 5 रुपया में हम हजार दै छी दू तऽ हजार में अहाँके लगेबै खराब तऽ लागत। अगलो साल ना काम दऽ देतै। ए चैनी सामान के कोई भरोसा नहीं, तऽ कखन फूट छीन ले जाए कन कोनो थेल थल जो ठिकाना। बिक जेतौ गाँव में लऽ लेतौ तोरा 5 रुपया, बौआइते रहि जेबे। हाँ बौआइते ले जाइ छी। ये दिया लिया ये। अबे क्या भनर भनर कर रही है? हाँ? मालकिनी, मालकिनी कल अगर छुट्टी दऽ देती तऽ घर पर जाकऽ हम खाना पीना बनैती, कियाकि हमर ससुर भुखले छन, हमर बेटा हेतै दीप बेच कऽ तऽ ओहो भुखले रहतै, तऽ घर पर हम खाना पीना बनैती। ए सुन, तू जो चाहती है ना दिवाली में और छठ पूजा में तुझको छुट्टी दूंगी, कभी छुट्टी मत मांगना, और छुट्टी मांगने से पहले 10 बार सोच लेना, समझी ना? तेरा ससुर मरे, तेरा बेटा मरे, तेरा पति मरे, उससे मुझको कोई लेना देना नहीं है। खबरदार मैडम, खबरदार, जेने हिनकर से बेटा ओने हमरो से बेटा या, सब अपना अपना से बेटा ला नीक सोचे है। और एते जम काम काज कर रहल छी ना ओही से बेटा और ससुर के खातिर, बुझलखिन तो हुनका बारे में गलत बोझे के सोचबिथिन नहीं। अरे महीना में 4 मरते एडवांस पैसा लेती है, और कितना पैसा तेरे पर पता है ना? बकवास करती है मेरे साथ और जुबान लड़ाती है मेरे से। पैसा कथी के, एहि महीना तो सब पैसा सैद गेलै ना। अरे सच गया है, काम करेगी तभी ना पैसा लेकर जाएगी। हराम का रुपया है जो तेरे को बांटती फिरूं। मालकिनी कहलो किछु पाई के काज चला दे तो भरला पाबनि छै, अपन बेटा ला कपड़ा लत्ता हम खरीदब, घरों के काम काज छै, भरला पाबनि दिवाली छै, अगर ई जे पैसा नहीं देथिन तो हम कतऽ से दिवाली मनेबै, केना के की करबै, ताहि दुआरे मैडम किछु पैसा दऽ देथिन। अरे तेरे घर में दिवाली हो या ना हो मेरे को क्या लेना देना है, समझी ना? और जल्दी से काम कर, और मेरे घर भी गेस्ट आने वाला है शाम को, और नहीं काम होगा सो कह दे, और करना है सो कर, नहीं तो झोंटा पकड़ के यहाँ से भगा दूंगी मैं। ठीक है मैडम। समझी ना? हम चले जाब, कियाकि जब पैसा अहाँ देबे नहीं करबे, हमरा घर के दिया जलबे नहीं करते, अंधेरे रहते, तो हम बिना बात के अतः काम किया करू। अहाँ के पैसा अहीं के मुबारक। जाइ छी जहिना होतै तहिना, लेकिन दिवाली अपना घरेमे हम मनायब। राखू अपन पैसा अपने पास, लेकिन एगो बात कहि दू मैडम, एना ने भरला पाबनिमे कोनो गरीबके काम पसन्द निकालि कऽ या केकरो पैसा राखि कऽ अहाँ जे कहबै हम बड़का आदमी बनि जायब, तरक्की करब, ई कखनो नहि भऽ सकै। है इंसान ओ छै जे अपनो घरमे धिया बारे आओर दोसरोके घरमे। ओ इंसान है कौन जे कि अपना घरमे धिया भरो दोसरके घरके अंधेरा कर दो? मैडम, इंसान तऽ ओ होइ छै जे कि अपनो घरमे दिया बढ़लक, दोसरोके घरमे उजाला केलक। दिवाली ओकरा कहै छै, ओकरा। चलै छियै। अखन तक पुतहुओ नहि एलै काज पर से, नहि पोता एलै। अरे बेच के दिया, बेच के नहि खाना बनलै अभी तक। गन्ना दिवाली बनतै से नहि के। हे भगवान, गन्ना खुशहाली हेतै दिवाली दिन से नहि के। दादा। ओ बौआ। की भेला दादा? मन कला बेचिया की? की कहिए, तबियत नहीं ठीक है? कहाँ जो ठीक बौआ। बुझा तो तू दवाई केला कि नहीं? अखन तक तोर मईबो नहीं एलो से खाना के हम। की कहलक दादा? तोर मईबो नहीं एलो काम पर से। मैं अखन तक नहीं एले काज पर छे? नहीं। आन दिना तऽ मैं छबेल छकाल चलि आबै छलै काज पर छे, लेकिन अखन तक नहि एलै। नहीं एलो बौआ, अखन तक खानो नहीं केलो, बनबे नहीं केलो। नहि जानि मैं कहाँ है, नहि छै, नहि जानि कतऽ लहि गेलै, नहि लहि गेलै। एते देर चलि आबै छलै हमर माय काज पर छै। अच्छे देखा कहाँ लहि गेलै माय हमर, नहि लहि गेलै छलै, कतऽ हेतै माय? तू एतऽ आबि कऽ कानै छी, की भेलौ? किया कानै छै? की भेलौ माय? कहि ने, कहि ने, की भेलौ? किया कानै छी तू? कानू नहि तऽ की करू बेटा, की करू? कहै नहि छै, जब इंसानके समय खराब रहै छै तऽ ओकरा दुख चारू बगलसँ घेर लै छै। मलकिनी हमरा काज पर से से निकालि देलखिन, एकोटा पैसा कौड़ी नहि देलखिन। मलखिनी काज पर छै निकालि देलकौ? अरे बाबू। माय, जब मलकिनी काज पर छै निकालि देलकौ, एको पाइ नहि देलकै, तऽ पेलै बेलका दिवाली केना अपना जब मनेबी? आइ ने देखी ने, हमहूँ दिया बाती लऽ के गेल छलियै, एको टा दिया बाती नहि बिकेलै। जगला ने जाइ छलियै, जब कहै छलै कि एक दू रुपया दै लए। आब तू यहाँ कहि माय, एक दू रुपया दै वला जमे छै? आँय? की करबह बेटा, की करबह? समये खराब चलि रहल छै अपना सबके। ओतऽ तोहर डिबिया नहि बिकाइ छौ, हमर काम छुटि गेल, तोरा बाबूजीके बाहरमे काम काज नहि लगै छौ। की करू, कहाँ से हम की करबै, कोना दिवाली मनेबै? हमरा तऽ कुछ नहि समझमे आबैया। तोहर दादाजी के से तबियत खराब छौ, कहाँ से हुनका दवाई ला हम पैसा लाबिए, कहाँ से? माय, तऽ आब केना अपना सब दिवाली मनेबै? कि हम नवका चौथ पेंट नहि खरीदबै? कि हम पतक्का दिवालीमे नहि पलबै? आँय? बेटा, आब एगो तऽ भगवाने छथुन जिनका पर महयास यऽ, किया कानै? बाकी इंसान पर से तऽ हमरा भरोसे उठि गेल, इंसान पर से भरोसा उठि गेल बेटा। किया बस से कानै छी? कहियन बाबूजी, हम अपना दिल न कहि रहल छी, लेकिन ई घबराथिन नहि। हमरा एखनो भगवान पर भरोसा यऽ। भगवान जे करथिन सबटा नीक करथिन और दिवालियो नीके से बीतते। दोस्त, हाँ दोस्त, हमको लग रहा है यही चूनापुर है। सही बोल रहे हो दोस्त, चूनापुर यही लग रहा है, मगर कोई मिल नहीं रहा है। चूनालाल का घर है कहाँ पे? अरे किससे पूछे दोस्त? चलिए ना आगे किसी से पूछ लेंगे, कोई चलिए, मिलेगा देखते हैं। मुसाफिर तो। बस, वो जो गाड़ी वाला है ना, ओकरा से पूछ ले छियै हाँ एड्रेस। हाँ हाँ, चलो चलो। प्रणाम भैया। प्रणाम प्रणाम। हाँ, प्रणाम प्रणाम। की हाल समाचार यौ? ठीक छै। कहलू चुनाव के घर कहाँ छै जकर बाबा दिल्ली में रहै छै? हाँ हाँ, आगे जाओ, आगे से दायां भऽ जाए, बुझलियै? ओ जे रास्ता गया है। हाँ हाँ हाँ, दायां भऽ जाए, दायां। अच्छा, चलिए दोस्त, ठीक। चलो चलो दोस्त, चलो। अच्छा भैया, ठीक है, प्रणाम। धन्यवाद भैया। हाँ, हाँ। बाबूजी, की भऽ गेलै अचानक हिनका? एक की भऽ गेलै? लेकिन नहीं दादा, तोला कुछ नहीं होता, कुछ नहीं होता। अगर तोला कुछ भऽ जेतै तऽ हम सब दिवाली केना मनेबै? आँय? केना मनेबै? ताहि दुआरे दादा, तोला कुछ नहीं होय देबा। बाबूजी, एहन बात नहीं बजते, नहीं बजते, नहीं एहन बात। इनका कुछ नहीं होता, कुछ नहीं होता इनका। पानी पीती, पानी पीती। मागे, हम तो कहे चले दादा के लो चल हॉस्पिटल, बलका हॉस्पिटल में दादा के इलाज कर लेबै। नहीं कुछ हेतै हमर दादा के। अरे बेटा, अरे कहाँ से लो जी हम बड़का हॉस्पिटल कहाँ से? खाए ला तो जोरे नहीं है। दिवाली में केना की हम करब से तो हमरा पते नहीं है। एक रुपया हाथ पर में नहीं है। कोना के लो जी हॉस्पिटल, कोना के लो जी हम? तो पेल दादा नहीं देला था। देखी दादा के केते चल मन खराब है दादा। बाबूजी, बाबूजी। नहीं दादा, नहीं, कुछ नहीं होता तोला दादा, कुछ नहीं होता। भगवान लो जैसे बाबूजी, एहन बात नहीं बजती, नहीं बजती। कुछ नहीं होता नहीं इनका, हे भगवान। बोलल दिवाली चल के पावन में अगर तोला कुछ भऽ जेता तो हम जब केना दिवाली मनेबै? बोले चूनालाल का घर यही है क्या? के छथिन? देखे बचे के। आ तोरे नाम लऽ कऽ कहै बेटा रहे पकड़ा तऽ। देखी ना, हम तो नहीं चिन्है छियै, अंधिया आदमी है। के छियै अपने सब? हम सब दिल्ली से एलहुँ यऽ। हुनकर पप्पा दिल्ली में रहे ने, चुनाव के पप्पा। चुनाव के पापा? हाँ, दिल्ली में रहे। हाँ हाँ। की बात? ई कोनो बात की ओ हुनका कुछ भेल है की? अरे नहीं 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 नहीं, उनका कुछ नहीं भेल हन। आ दोस्त, आ। चुनेलाल के घर छै ना? हाँ, हम चुनलाल के माय छी। ओहो। हाँ। प्रणाम प्रणाम प्रणाम। प्रणाम। बैठू। मैगी, के छथु? के छियै अपने सब? हम किया आयल छी? हिनका पप्पा के दोस्त भेलियै। हाँ हाँ। हमरा साथे पप्पा के काम दोस्त। करै छियै हमसब। हाँ हाँ हाँ। हमर बुआ पप्पा के दोस्त? हाँ। मतलब अहाँ दिल्ली से आयल छियै? हाँ, दिल्ली से आए हैं, दिल्ली से आए हैं। हमरा बाबू के की भेलै, की भेलै? ओ ठीक छथुन? हाँ, किछु नहि भेल अहाँ बाबूजी के। अरे कते बढ़िया, आब तऽ नौकरी मिल गेलै हन आ नौकरी करे अहाँके बाबूजी। नौकरी मिल गेलै? नौकरी मिल गेलै हुनका, नौकरी करै छथिन? हाँ। लेकिन हुनका से किछु दिन पहिले बात भेल छलै तऽ कहै छलै हमरा काम काज नहि मिलल यऽ। काम काज सही में उनका नहीं लागल छलै, मगर देखियौ ना, भगवान भगवती चाहलखिन तऽ हुनका काम काज बहुत बढ़िया लागि गेलै। काम काज कथी हाँ। में काम लगलै हुनका? अरे जैकेट कंपनी में, जतऽ जैकेट बनै छै, स्वेटर बनै छै। जैकेट बनै छै, स्वेटर बनै छै? आ एतबे नहि, अरे सैलरी मालूम है कितना भेल हुनका? कते? 35,000 रुपया सैलरी छै, 35,000 रुपया सैलरी। 35,000 सैलरी, यानी कि हर महीना दरमाहा 35,000 उनका मिलता है? हाँ, अब तो खुशी के बात है। आ देखियो, विदेश तक जाइ छै हुनकर ई जैकेट आ काम। ठंडी के महीना में तऽ दना दन चलते। खूब। 6 महीना तक रेगुलर खूब चलते। चलते। हे भगवान, अतः 10,000 के महीना पर में हुनका काम नहीं लगे छलै और जब लगले तो 35,000 के महीना हाँ, काम करे छथिन 6 महीना तक। दादा। हाँ बौआ। दादा, चुने चाहत। सुनलिए बौआ। बाबू के दिल्ली में काम लग गेलै। लग गेल बौआ काम? ओ जैकेट फैक्ट्री में है, बुझला? हाँ। ओहिमे जैकेट बाबू बनबै है आ तकर बाद भी छै 35,000 रुपैआ छलनी में दे बाबू के। चल बौआ, बढ़िया भेल, भगवान दया से लागि गेलै काज से। हम कहै छलियै ने, अगर माँ भगवती चाहथिन तऽ अपना दिन, अपना सबके दिन जरूर घुरतै। देखलहुँ हँ नहि? आँय, कहै छलियै। आर देखियौ ने भाई साहब कथी भेजलखिन अहाँ सबके लिए। कथी? हट तऽ बुआ, कनि हट तऽ। आ देखियौ, अहाँ लए साड़ी, चचा लए धोती कुर्ता, एगो चचा लए धोती कुर्ता छै। बाबू, ए बाबा, हो देखक ना, तोला ले धोती कुर्ता भेजलक का बाबू। आइए। भाभी के दियौ। हाँ। भाभी, लिअ अहाँ भाभी। के लिए साड़ी आ चूड़ी यहाँ में है। हमरा लए साड़ी आ चूड़ी? हमरे ला कुछ भेजल? हाँ बौआ, तोरा ला कपड़ा भेजलका हन बाबूजी। हमला ले एमे कपड़ा है? हाँ, देखियौ खोल के। हाँ, इहो लिया, इहो सेट लगा के भेजलक हन, लिया। या हो दादा। साड़ी आ चुनरी या। बढ़िया छै बौआ। देखक, हमला ला कते नीक भेजलक है। देखक ना। कते नीक देखक। साड़ी चूड़ी। कोत वाला भेजलक है, कोत वाला। देख जा, ये ललका चोत। देखियौ। पेंटो है, ओए ओए। हमरो लए बेटा रे। ठंडी में देखो ना। स्वेटर पहनिया बौआ, बाबूजी अरे पहने। हाँ, पहला हाँ। स्वेटर देलखिन हन। आ एतबा नहि, इनर से भेज देलखिन हन काका के लिए। वाह। देखियौ, सेट उट लगा के। ई ये दादा अहाँ के है। लिए। लिया। लिया, लेडीज कपड़ा भी छै, लिया। ई लिए, लेडीज स्वेटर भी भेजलकै हन अहाँ के लिए। आब नहि ठंडी के अहाँके लेल स्वेटर कपड़ा पहिले सब भेज आब हमरा। देलखिन। हाँ। टोपी बौआ, टोपियो देलखिन हन। ई हमरा ले? हाँ। हाँ, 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 आब नहि, ई सब हमर आरके सामान छै। चल, एतबा नहि भैया, अहाँ सबके लिए पैसा भेजलखिन हन। लिया, हमर घर के लोग सब। पैसो? हाँ हाँ, 20,000 रुपया। पैसा भेजलक है? के माय के माय, 20,000 रुपया भेजलखिन? ओए ओए, नाम नाम 20,000 रुपैआ, नाम नाम, ओए ओए। भाभी, चलै छी। अच्छा, जेबे करब, पहिले चाय नाश्ता कनि कर लिअ, तकर बाद जायब। नहीं नहीं भौजी, लेट हो जा, हमरो सबके घर पर स्नान जाके है। उस्नान कऽ के आयब तऽ करे आब नाश्ता, जाइ छी। अच्छा, आबैत रहब किया। ठीक ठीक ठीक। हाँ, ठीक छै। दिवाली बौआ, चलै छी। ठीक छै। दीपावली खुशी खुशी मनैहा। Happy Diwali. Happy Diwali, happy Diwali, Diwali. Happy चलै दिवाली। छी चचा, गोर लागै छी। चलै छी कक्का। ठीक ठीक, हैप्पी दिवाली बौआ। हैप्पी दिवाली। चल, खुशी के बात है। ओए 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 ओए, बस तो धूमधाम से एकदम दिवाली मना छे जे मने दिवाली। ओए ओए, मैं गे मैं गे, हम अपन बुला कर ई बड़ा के ले छे ना ना। अरे बाबू रे। नहीं। अपना ले छे। नो, रुक ना, दिवाली दिन आइ न। दिवाली दिन। हाँ, दिवाली दिन पेरिया। आ बेटा, धूमधाम से दिवाली तऽ मनेबे करबै, लेकिन सबसे पहिले चल, बाबूजी के इलाज करवा दै छी। 10,000 लगे बाबूजी के इलाज करवा दै छी, ओकर बाद धूमधाम से दिवाली मनाए अपना सब। सही कला ना, सही कला। चल, दादू के इलाज करा देबे बढ़िया जका, आ तकर बाद जे पैसा बचतै ओहि पैसा के एकदम धूमधाम से दिवाली मनेबै। की हो छचके लाबल बाबू, जीत के छियै? नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो, जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, देख लेलिए गरीब के दिवाली के ऊपर में अखन हम सब बनेलहुँ कि जखन इंसान के गरीबी रहै छै, जखन इंसान के मुसीबत रहै छै, तखन तरह तरह के आफत ओकरा ऊपर आबऽ लगै छै और तखन जे असलियो ओकर दिमाग रहै छै, असलियो सोच रहै छै, ओहो हरा जाइ छै। लेकिन लेकिन ओहो में लेकिन लागल छै, समय के इंतजार करबाक चाही, कियाकि कहावत में छै कि समय से पहिले और भाग से अधिक नहि केकरो किछु मिलले हन, नहि केकरो किछु मिलतै। समय बदलले, सब किछु बदलले और फेर हुनका जिंदगी में खुशहाली के पल एलै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि अगर कतबो भी मुसीबत रहत तऽ अहाँ सब कनिको नहि घबरायब, कियाकि हर दुख के बाद सुख अबै छै। दर्शक बंधु, हम अपना पूरा टीम के तरफ से अहाँ सबके हैप्पी दिवाली कहै छी और इएह के साथ फेर बढ़िया बढ़िया और सुंदर सुंदर मोटिवेशनल वीडियो लऽ कऽ दिवाली के, छठि के एहि चैनल पर, ए एम फिल्म प्रोडक्शन पर अहाँ सब देखब। तऽ चैनल सब बनल रहब, वीडियो के लाइक करब, शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब। एक साथ जय मिथिला, जय।